आ बहुते दिन बतियाला भऽ गेलै हमरा माय से, कनि बतिया कऽ देखै छी। हेलो, हाँ माँ बोल ना। हमहूँ सब ठीके छियौ, तू ठीक छही? हाँ सुन ना, आबला तऽ हमहूँ चाहै छियौ, जल्दिए अबौ। आबै छौ ना, अपने आबै छथिन तऽ अबौ घूमे एक बेरा। हाँ। कथी अहाँ मुँह देखै छी कि झाड़ू उड़ू लगबै? माय केना करै छै गे? कोनो कहीं बात करबो ने तऽ खड़ा भऽ कऽ सुने लागै छै, बुझली? ओ काम उम कुछो नहि करै छै, भरि दिन हमही करैत रहै छै, आ एगो दूगो काम रहै छै से हिनका नहि देखाइ दैत रहै छै। आँय, अंग्रेजनी छै। हाँ गे, हमरा थाह चलि गेलै ने कि भागि कऽ आयल है, तऽ भागेवला आदमीके तहने सतेबै ने। आँय, हमरा बियाह कऽ के लायल, हम मान मर्यादा से आयल छै, ओ भागि कऽ आयल है, तऽ ओकरा की करबै? सबटा काम काज हम सास से करेबै, बुझली? नहि सुनने रहियै। हाँ करै छौ की काम करै छौ, लेकिन उहे बोले पड़ै छै। हाँ आ देखी ना, कोनो काम करतौ ना तऽ बुझाइ छै जेना बाप घरमे नहि कैले है तेना तऽ कछुआ करतौ। आ ई के बाहर से एकरा कहाँ से ई लियौ ना? आ बाहर रही तऽ छियै तऽ बाहर हो ना, तऽ मुँह कथी टुकुर टुकुर ताके लगै छी? हे भगवान, कोन घर के रही? हाँ केहन हरा शंखनी पुतहु भेटल। चल ठीक है। हाँ देखी फेर रुकि गेलै। इतना ये में है कि कमर दर्द करे लगैया, खाइला में तो 4 गो रोटी एके बेरा में खबै। हाँ ठीक है माँ। आ कहले कि भैया के नहीं भेज देती रा? भैया लाए पता हो? हाँ खीर बना कर रखने रहबो आ भेज दिए भैया के। हाँ ये के भगला के रुक किया जाइ छी? केहन लार प्यार से बाप हमरा पालला, हाँ केहन पढ़ेलक लिखेलक। हमरा पता है कि तोरा एहन खीर बजर बड़ पसंद खसुआ है। घर में एलौ जे नौकरानी बना के राखि देलक। ठीक है। ओहि पर से ई हरा शंखनी पुतहु जहिया से आयल, काज करबैत करबैत डाँड़ तोड़ि देलक। अंग लगा कऽ आ हियाँ से लिअ, हियाँ से, हियाँ से एना कऽ पहाड़। हे, लिअ करै कऽ छियै। करै छियै, जादे मुँह नहि लगायब हमरा से। हाँ बोल ना माँ। बेटा हमर हेतै ने ते एकरा हम बेटा सोझ के करायब। गेल रहि जाइए, जहन बेटा तेहन माय छी। बेटा के आबऽ दियौ, चलू। हमरा बेटा के आबऽ दिअ। कते लार प्यार से पालैत रहए। हाँ एहन हरा शंखनी पुतहु एहि घर में आयल ठीक है। जे नौकरानी बना कऽ छोड़ि देलक। हाँ रुक ना, कनी फोन राखै छै, नीक से नहि झाड़ू लगाबै छै, बतबऽ पड़ै छै गे माँ, की कहियौ। ठीक हौ, राख, बाद में बात करब। हमर बेटा आयत ने ते मौगी के हम सोच करायब। की बड़बड़ाइ छै, काम करिए बेरे के हिनका बड़बड़ी चालू भऽ जाइ छै। काम करै छै सब। कतऽ छियै रे माय? हाँ बैठी बैठी की ना। भेलै? नहीं तबियत खराब हो गेलै, कनी खराब भऽ गेल छै, कमजोरी भऽ गेलखिन माँ, तऽ कनी चक्कर उक्कर आबे लगै छै, तेल कलम। तऽ माय हमेशा तू बैसल रहै छी तऽ पुतहु जे काज करै छी तऽ ओकरा हमेशा देखै छी जखनी काज करै छै, हाथ तू हमेशा दुखा खाली बैसल बैसल रहै छी। देखिए तऽ हाथ दुखा गेलै, ला झाड़ू ला, माय के दिया, माय कर लेते ला। कहावत में छै ना, भैंस के आगे आगे बीन बजाना, भैंस लागे पदराय, से है यहाँ के my. तनियो माया दया नहीं आवे, बुझलियै? देखिए तऽ। अहाँ के my के अपन बेटी बेटी है, हम बेटी कोनो छियै? हम तऽ दुश्मन छियै, गैर न छियै। चलू, हिनका कहै से कोई फायदा नहीं। चलू जखनी आबै छी तखनी देखे खाली काज करै छै, बैसल रहते। खाना खा लू ना। हे भगवान, गजब तोहर लीला छ। कतऽ समय जाके रुकतै से नहीं पता। ई मौगी एहन चालू है, ई तऽ हम बुझते नहीं रहिए। बदमाश एक नंबर के नंगटी दिए से तऽ बुझल रहे। ई एक नंबर के चालू है, ई तऽ बुझले नहीं रहा हमरा। हमरा ई कतहु के नहीं रह देलक, ने घरवाला के नजर में नीक रह देलक, ने बेटा के नजर में नीक रह देलक। काज करबैत करबैत ढाँड़ तोड़ि देलक। जहिया से हमर घरवाला बाहर गेला, ई मौगी हमरा एक गत नहीं रखने ये, काज करा करा कऽ डाँड़ तोड़ि देलक। बेटो नहीं बुझैया, बेटा अलग के बात कहैया, पुतहु अलग के काज करबैया। ओकरा लगबे तऽ एहन नौटंकी करऽ लागैया ई मौगी, जेना सबटा काज वएह करैत है। कतऽ गेलै? हम आबै छियौ कनी मार्केट से। हाँ हाँ जा ना, जल्दी आब। सुनू ना। हाँ कनी हमरा ला चाउमीन पैक करा के लेने आयब। आ ठीक छै, ले लेब, हम आबै छी कनी मार्केट से साँझ। अच्छा ठीक है, जाओ। चप्पल कतऽ रख देलियै हमर? एम्हर रख देलियै। आबै छियै मार्केट से। आ सुनू ना, हाँ। चाउमीन पैक करा के लेने आ, बड खाय के मन करैया। हाँ ठीक छै, ले लेब ले अरे लेब। गोलगप्पा सेहो ला ले। हाँ ठीक छै, हेतै हेतै। अच्छा ठीक है। आ सुन सुन ना बेटा, सुन की सुन। भेलै? अखनी हम बात हड़बड़ करऽ के तोरा से। अच्छा तऽ बाद में बात करियै, अखनी बड हड़बड़ी में छी। बड जरूरी है। हाँ जाइ छी हम, आबै छी उम्हर से ना, ओकर बाद तोरा से गप कर जल्दी लेब। जाओ ना, लेट होइ छै, हमरा बड खाय के मन करे। माय किछु बजै वाला छलियै ना। अहाँ जाओ ना यार, अच्छा, तऽ ठीक माय से भरि मन बतियाब। जतरा पहर अहाँ टोकल नहि करबै, बुझलियै? जाइ छै कतौ काम काज करे, अहाँ जकाँ बैठल नहि रहै छै घरमे। टोकै छी बेटा बेटा, कथी करैत अहाँके बेटा, कथी सिखा देबै? आब मुँह कथी ताकै छी? चलू बर्तन उर्तन है से सब धो दियौ। हम नहेली काल्हि से, कपड़ा धोही के है। आँय बूढ़ भए गेली, कनि काम उम करब तऽ देहमे फुर्ती आयत, शक्ति आयत। बैठे से नहि काम चलै छै। चलू हम खाना बना दै छी, यहाँ तले बर्तन उर्तन धो अलू, तावा ई सब है से सब धो दियौ, आ एगो कपड़ा हवे हमर धो दियौ। चलू एकरा धो अच्छा से, नीक जकाँ माजो, ओहिमे करखा लागल छै, ठीक ना? काम के कनियो ने बुझाइ छै, देहमे फुर्तिए नहि भगवान देल है। हे भगवान, केहन केहन आदमी के तू जन्म दऽ कऽ धरती पर भेज दै छहो, समझ में। पानी दियौ पानी, सुखल नहि रगड़ाइ छै। तामस उठा कऽ हमरा धऽ दैत रहियै। एक बाल्टीन कपड़ा हम भोरिये में बोरि के रखलियै, सो कपड़ो धोअ के छै। ये कल चला कऽ पानी लिउ ना, गंदा पानी छै। दिमाग में बुझाइ छै कि भुस्सा भरल, भुस्सा भरल है दिमाग में, से नहि समझ में आबै कहिया ढंग पर अयथिन। देख काम देखिए वाली, काम वाली। जाओ अहाँ तो नहीं मजे। हाँ बोलो ना। देखियो तू ठाढ़ होके देखै छियै तऽ तोर बहु काज करै छै। हाँ कनिको तोरा ज्ञान नहि होइ छौ, जखनी देखी तखनी एकरा खाली काज करबै छी तू। हाँ कहू तऽ। अहाँके माय जे छै ने हमरा घर में नहि नीक से रहै देतै, बुझलियै? जनै छै कि हम बर्तन धोइ छियै, तऽ की हिनका खड़ा होय के की जरूरी छलै? जे काम करै छै ठाढ़ तहाँ होके पर छलियै ना, खड़ा देखै रहियै। छलियै ना, आँय? तऽ बैस के माज देती तऽ की हेतै? ओ दोसर काज करतियै ना उमर। जखनी देखै छी तखनी बस ठाढ़ होके मूर्ति जे जकाँ देखै काम छी सब करब जगह। ना तै काम में खड़ा भऽ जाइ छै कि नीक से करैया कि नहि। काल्हि झाड़ू लगबैत रहै तऽ अहाँ देखै खड़ा रहै। हाँ। ओहिठाम बैठ के हमरा लगाबै, आइ बर्तन धोइ छै तऽ खड़ा भेलै। हट, हम नहि रहब हिनका घर में, हम कोनो सुख नहि मिले यहाँ के घर में रहि कऽ। ए सुनना सुनना, एकटा बात कहै छियौ तोरा। कथी? हमर ना आज लॉटरी लग गेलो। लॉटरी लागि गेल? हाँ 2 लाख टका के लॉटरी लगल अरे छलियो। वाह! आज सुनना, तू बोले छली ना गोलगप्पा आ चाउमीन आने ला, हम नहीं आनलियो, चल ना तोरा रेस्टोरेंट में खियाबो। बाप रे, सुन ना, आ हाँ। चिकन चिकन साड़ी खरीद हाँ, एगो पायल जल्दी खरीद जल्दी तैयार हो, एगो चल हारो मार्केट। खरीद हाँ, जाइ जल्दी छी हम, तैयार हो। तैयार हो, जल्दी तैयार हो, आबो जल्दी आबो। अरे बौआ सुन ना। आ फेर दिमाग चाटे ला आबि गेलै, की भेलै बोलू? तोरा हमरा बात पर विश्वास नहीं हेतौ, तू जहन नहीं रहै छी ने तऽ दाही नौकरानी जकाँ तोहर घरवाली हमरा सुन ना, खटबै। चलो ना, कोन साड़ी पहिनबै अहाँ पसंद कर दू ना। पिनू ना तू जे एकटा बढ़िया नीक जगह साड़ी तू पिन। कथी एकरा से बतियाइ छी मानो? ओ छोड़ो ना, कुछ नहीं एना। अच्छा, ठीक है। जल्दी आबो, फटाफट फ्रेश होके आबो। हाँ बोलू जल्दी फटाफट बोलू, टाइम नहीं जमना जाए के छै, की एलै बोलू? सुन ना, तू जहन नहीं रहै छी ने हाँ। तऽ दाई नौकरानी जकाँ तोहर घरवाली हमरा खटबैया। हाँ तोरा विश्वास की नहीं हो? भेल अहाँ के? हम तैयार भऽ गेली, चलू हे साड़ी पहिन के जाइ छी। ए ई साड़ी नहीं नीक छै, ऊ वाला नयका वाला पिन ना। अहाँ जादे ने बतियाउ, जल्दी जाउ। अरे जल्दी खाली। जल्दी फटाफट करू ना, आ जल्दी बोलू ना फटाफट कि की बाजे के छै, शॉर्टकट में बोलू ना। आ तोरा नहीं विश्वास हो तऽ तू कहियो चुप्पे चापे देखी हन तोहर घरवाली हमरा से केना काज करबैया, आ तोरा आबिते देरी हमरा हाथ से छीन कऽ सबटा काज करऽ लगैया। हे तू झूठ बजै छी, हम तऽ जखनी देखै छी तू तऽ खाली ठाढ़ रहै छी। हमर कनिया कते काज करै छै सुबह से शाम तक, सब दिन एकदम जखनी देखै छी ओ झाड़ू मारै छै, बर्तन धोए छै, कपड़ा, तू तऽ ठाढ़ हो गेल, तू झूठ बजै छी। हमर कनिया एहन नहि छै, बड बड अच्छा कनिया छै हमर, बड सुंदर छै हे आ बड भगवान। काज करै छै। ई तू घोर काम चोर अपने छी। चलू, घोर चल, कलयुग आबि गेलै। चल ना, एकटा हम चीज बताबै छी, पायल कनि पसंद कऽ दियौ ना। आ पनु ना जे छै ओ पन के तऽ आना। अहाँ की कहै छियै एते देर? कनि- किया बतिया छियै? अरे ठीक छै, जो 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 जल्दी जो। तोरा विश्वास नहीं होइ छौ हाँ। तऽ एक दिन चुपे चापे तू देखी है अंगना में नुका कऽ कि तोहर घरवाली कतेक होशियार बुधियारी छौ। आया ठीक छै, हमरा ठीक छै, से ठीक छै, सबटा हेतै काज हेतै करबैया। हेतै। चलू। हाँ चलू आबू चलू। नहि जादे बतियाइ। आ नहीं इधर मुँह कच्चे तक कच्चे तरह हम सब काम करे के सिखा देब। ई जते जरना छै टोटल के पर बांध के आ घर ले चल, ठीक ना? ई जरना हमरा से हेतै? तऽ हेतै नहि, खाय बेर में होइ छै आ जरना काम बेर में नहीं हेतै, काम करे बेर में नहीं हेतै। कोई बड़का जरना नहीं छै, एक बार में नहीं जेतै, 2 बार में जेतै, लेकिन बांध। हे भगवान से डरू। हम ककरो से नहीं डरै छी, बुझली? भगवान हमरा से डरते, हम नहीं ककरो से डरै। करै छी। चलू जरना बनू। भगवान के धमकी हमरा नहीं दिया। भगवान के जे कि तू बैठ के खा मालकिन जका। नीक से लिए जरना, नीक से एगो एगो कऽ के। हे भगवान, कौन जन्म के पाप हमरा भोगा रहल छै? किस्मत तेज है जे खाय के मिल जाइए, दोसरा कोन घर में सास के उहो नहीं मिलै छै। कौन जन्म के पाप है जे एहन पुतहु भेल हमरा? जादे बड़बड़ा तऽ कंठ के धक्का टीप देब। चुपचाप काम करू। काम करे के बेर में लोग काम करे छै नीक जकाँ, बड़बड़ाइ छै नहि। जे काज कहियो नहीं केलहुँ। जल्दी कर ना, हमरा खाना बनबे की है, भूख लागल है, जल्दी कर। उठाना जल्दी। कथी तरह भऽ जाइ छै, कथी सोच लगै छै दिमाग में? आँय, कथी सोचे लगै छी? मन दिल नहीं लगै छै, मन तऽ तोरा कंठ चिप के तोरा मारि देती हम। नहि मरै छै नहि कुछ। काल भऽ गेलै घर के, काल भऽ गेलै। ई उठै छै बुझा छै खैनी न है, खैनी न है, तेना नहि उठै छै। आँय? ए ए, की नाटक माथा में कथी राखै छी? तोरा की चल ना लेले छै माइ। चल ना लेबै छी हम। तखन से ओतऽ से ठाढ़ होके सबटा देख लियौ तोर नाटक हम। कथी देखै हाँ, छलियै? कथी देखले छी? की बोले तू? सब दिन हमरा देखे तो सब दिन हमरा माय बोले चले सब दिन, लेकिन हमरा विश्वास नहीं चले तोर बात पे, मायो के बात पे विश्वास नहीं चले। आज हम अपना आँख से देख लियो तोरा, तू कते माय के हमर सताबे छी। हाँ ओ बोल। माँ के सतेले नहीं ना सतेले नहीं माई। सते तू आज से हमर घर के अभी कभी निकल तू घर से। नहीं, नहीं, हम कहीं तोरा नहीं घर में जेबै। नहीं रखबो। नहीं, हम जे कहीं घर में नहीं हमर जेबै, माय के हम इज्जत नहीं नहीं, जेबै। उ घर में तोरा नहीं रखबो। निकल। नहीं जेबै हम माय। उठ यहाँ से माय के, छोड़ छोड़। नहीं, हमरा छोड़ दे। छोड़, उठ चल तू अभी कभी निकल हमर घर से। हम छोड़ माय एकरा, छोड़। छोड़ के छोड़। छोड़ ना, नहीं कुछ नहीं सुनबो तू, छोड़। हम जे घर में तू हम सुन बेटा। हाँ। घर के लक्ष्मी के घर से नहीं निकाला के चाही। नहीं माँ। छोड़ दे। तू तू एकरा नहीं चिन्हली माँ, तोर एकरा- इज्जत नहीं करे छे घर में, त हम एकरा कथिला घर पे रखबे? हाँ, घर के इज्जत बाहर नहीं करक चाही बाहर। सीख कुछ, सीख माँ से। अत्य तू एकरा पे अत्याचार करे छी तैयो देख 1 मिनट में तोरा माफ कर देलियो। हाँ, आ तू एक एकरा अत्य अत्याचार कर ली, बर्तन धुबावे छी, कपड़ा धुबावे छी, झाड़न लेवे छी, ठीक से खाइ नहीं दे छी। हमरा माय सब दिन बोले छलियो, लेकिन हमरा एकरा बात पे विश्वास नहीं चलियो। आज हमर अपने से पता नहीं की भेलै माथा में, बोले जे नहीं आज हम नुका के सबटा देखबो, एते सब नुका के सबटा तोर हाल चाल तोर सब नहीं निकल जाए। हाँ? माय हमरा माफ कर दियो। माफ कर दियो, माफ कर दियो। माफ कर दही बेटा, माफ कर दही। माफ कर नहीं माँ, दही। जे तो माय के हमर बाद माय हम के इज्जत नहीं नहीं रखले, एकर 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 गर्दन में चल मार देबो सब जान से। माय, हम आई के बाद हम कोई गलती नहीं करब माय। आई हम सब कोई खुशी परिवार की तरह एकदम खुशी से जिंदगी बतेबै, अहाँ के कोई कष्ट नहीं दे माय। चलू। नहीं कर, आज नहीं ये बार कर। तोरा लास्ट चांस दै छो, अगर एकर बाद दोसर दिन अगर तुम हमर माय के एक कनिक का अगर जो दिक्कत देलिए, से दिन तोरा आखिरी दिन है तो हमर घर में। नहीं माय। चल, चल जो अब घर में जो अहाँके खाना माय बनाबे के जो। मानबै, चलू जो। चलू।